खिस्सा कहै खिसनी सुनू भाय बौआ, खेल कूद छोड़ कऽ अबे जाओ बौआ, अबे जाओ बौआ। आउ आउ बौआ सब, आइ अहाँ सबके एकटा बड्ड सुन्दर खिस्सा सुनबै छी। दोस्ती की होइ छै, आउ अहाँ सबके एतेक सुन्दर लागत। एकटा रहथि ढीला रानी, हुनका घरमे झगड़ा भऽ गेलनि। ओ घरसँ रुसि कऽ अपन विदा भऽ गेली। जाइत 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 रस्तामे जाइत रहथि तऽ एकटा हाथी भेटलनि। हाथी कहलकनि, ढीला रानी ढीला रानी, कतऽ जाइ छी? तऽ कहलखिन, सैं पूत मारलक, रूसल जाइ छी। कहलखिन, आउ हमरा लग रहब? तऽ कहलखिन, खाए की देब? आ तऽ हम तऽ इएह गाछ पात नोचै छी, खाइ छी, आ सुतऽ कतऽ देब? तऽ हथसारमे एक कातमे। नहि रौ बा, हम नहि रहब हाथी अहाँके हथसारमे, अहाँ लिद कऽ देब, अहाँके पएर पड़ि जायत, गोबर अथी हैत, लिद हैत अहाँके, अहाँ ओहिमे अपनो रहब तऽ अहाँके पएर ताएरसँ हम कतहु पिचा तिचा जायब। नहि नहि, हम नहि रहब अहाँ सङ्गे। ओ विदा भेली। जाइत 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 एकटा घोड़ा भेटलनि। घोड़ा कहलकनि, ढीला रानी ढीला रानी, कतऽ जाइ छी? कहलखिन, सैं पूत मारलक, रूसल जाइ छी। तऽ कहलखिन, हमरा सङ्गे रहब? तऽ कहलखिन जे खाए की देब? तऽ हम तऽ इएह चनाके चना आ गुड़ खाइ छी। आ सुतऽ कतऽ देब? तऽ घोड़सालमे। नहि नहि, हम अहाँ सङ्गे नहि रहब। नहि नहि, हम अहाँ सङ्गे नहि रहब। अहाँ सङ्गे रहब तऽ अहाँ दुलत्ती मारब तऽ हमर हाथे पएर टूटि जायत। नहि यौ, हम अहाँ सङ्गे नहि रहब। फेर ढीला रानी कनि दूर गेली, एकटा बड़क गाछ भेटलनि। कहलकनि, ढीला रानी ढीला रानी, कतऽ जाइ छी? सैं पूत मारलक, रूसल जाइ छी। कहलखिन, हमरा लग रहब? तऽ कहलखिन, खाए की देब? तऽ इएह बड़क फड़ जे होइ छै, खसै छै तू तू कऽ कऽ, से खा लेब। आ सुतऽ कतऽ देब? तऽ हमरे ठाढ़ि पड़त। अरे बाप रे, ई केना हेतै? से जँ हवा चलतै जोरसँ, हम नीचाँ खसि पड़ब तऽ हमरा मुड़िए फूटि जायत। नहि नहि, एहन काज हम नहि करै छी। ओ बुझलहुँ बौआ सब, ढीला रानी अपन जगह टेबियबैत रहथि जे कतऽ हमरा बढ़िआँ सुरक्षित भेटत जतऽ हम रहब। ओतऽ रूसल जाइ छलीहे। फेर कने दूर विदा भेली तऽ हुनका बक भेटलनि। बक कहलकनि, ढीला रानी ढीला रानी, कतऽ जाइ छी? तऽ कहलखिन, बक बुझै छी ककरा कहै छै? बगुला जे होइ छै, पानिमे माछ खाइत रहै छै, उज्जर उज्जर होइ छै। अहाँसभ धारक कातमे देखबै, बड्ड सुन्दर देखऽमे होइ छै, ओकर चोँच बड़कीटा होइ छै। तऽ ढीला रानीके कहलकनि, ढीला रानी ढीला रानी, कतऽ जाइ छी? तऽ कहलखिन, सैं पूत मारलक, रूसल जाइ छी। तऽ हमरा लग रहब? तऽ खाए की देब? आ तऽ इएह माछ आनब, दोकानसँ चाउर आनब तऽ अपना सब बनायब, माछ भात खायब। आ रहब कतऽ? तऽ कतहु ककरो दोकानपर के चौकीपर, कतहु गाछ कातमे कतहु रहि जायब। कहलखिन, ठीक अइ, हम अहाँ सङ्गे रहब। ढीला रानी आ बक अपन रहऽ लागल। ढीला रानी रोज अपन घैल डाँड़पर लऽ कऽ चलि जाथि, पानि भरि कऽ आनथि, ओ घरक काज सब करथि। आ बक जे रहै से अपन बाहरसँ माछ आननि, तरकारी आननि, भात चाउर आननि, तऽ ढीला रानी अपन खेनाइ बनाबथि। एक दिन ढीला रानी कहलखिन, आ दुनूके से बहिनपा लागि गेलनि। एक दिन कहलखिन, हइ बहिनपा। तऽ कहलखिन, की बहिनपा? आ तऽ मोन होइए कि जे कनि एक दिन खीर खैतहुँ। तऽ कहलखिन, ई कोन बात छै? हम आइ अपन माछ नहि पकड़ब, आइ दूधे लेने अयबह आर अथी लेने आयब, चाउर लेने आयब, किछु मेवा लेने आयब। बौआ, खीर कतेक सुन्दर लगै छै, अहाँसभ खाइ छी ने घरमे? कतेक सुन्दर मम्मू बना दै छथिन खीर, बहुत सुन्दर मिठू मिठू से खीर। कहलखिन, बक सभटा आनि देलखिन। ढीला रानी चूल्हा पजारलनि, चूल्हापर फेर दूध चढ़ेलनि, खीरके ओहिपर दऽ देलखिन होइ लए। ता धरि बक आबि गेलखिन। कहलखिन, हे बहिनपा, ई जे कनि उधियाइ ने तऽ कनि एकरा लारि दिहक, हम ता धरि कनि घैलामे पानि लेने अबै छी। पहिने लोकके कल तल घरमे नहि ने होइ बौआ, तऽ जाइ पोखरिसँ पानि भरै लए। तऽ ढीला रानी घैला लेली आ गेली पानि भरै लए। ओ उधियाए लगलै, बकके किछु नहि भेटलनि। ओ अपन चोँचसँ से अपन लड़ि देलखिन। जहाँ लारलखिन कि गरम गरम दूधमे आ चाउरमे अपन चोँच डुबेलखिन आगिपर चढ़लमे, ओ चोँच हुनकर पाकि गेलनि। आब तऽ ओ छटपटाए लगला, मुर्गी जकाँ छटपटाए लगला। भगला ओ हॉस्पिटल दिस अपन चोँचके ठीक कराबऽ। ताबत ढीला रानी अपन अथी लऽ कऽ एली, पानि लऽ कऽ, बहिनपा बहिनपा घैला उतार, बहिनपा बहिनपा घैला उतार। बक तऽ घरमे रहबे नहि करथिन आ ओ दूध उधिया कऽ गैसो मिझा गेल रहनि, सौँसे घरमे गैसो फैल गेल रहनि। बस ओ कहलखिन कतहु आँखि घुमेली, कतहु नहि हुनका बहिनपा भेटलनि। ओ घैला हुनका डाँड़पर सँ खसि पड़ल, ओ कानऽ लगली, हाथी तेजलहुँ घोड़ा तेजलहुँ, बड़क गाछ सेहो हम तेजलहुँ, बहिन पालऽ कऽ रहलहुँ, आयो बहिन पा कतऽ गेली, आब हम कोना रह। ई कनैत कनैत ढीला रानी ओतऽ सुति रहली। खिस्सा खतम, पैसा हजम। आब देखलियै बौआ कते सुन्दर खिस्सा रहै।